साफ करेबै ये सोना चांदी पुरान सब पुरान सोना चांदी के नया बना देब। ये my गे, ई कथी वाला छै? हाँ रुका हो। साफ करेबै ये सोना चांदी भाड़ा बर्तन जे पुरान धुरान छै सब साफ करै छियै। एहन पाउडर छै ये पूरा झकास। हाँ रुका ना। यौ ने यौ ने। कथी कथी करै छ? ए सोना चांदी बेचे वाला छ तू? नहि नहि नहि, सोना चांदी नहि बेचै छियै हम, ओकरा सफा करै छियै। जते गंदा रहै छै ने बैठल, हाँ, ओहि सबके साफ करै छियै बरस से, ओकरा खूब बढ़िया से माजि के साफ करै छियै। कोई ने दुनिया में ठकल भेटल त एला फूल चोबी के ठकैला। हाँ, हम माछ गाड़ से घी निकाले वाला छियै। कथी अहाँके हम ठकि लेलहुँ से कहू तऽ? कथी नहि ठकलियै से बात नहि है। 2 दिन पहिले गेल छलियै राजविराज, बुझलियै कि ना, वएह कारा सब धोआबै लए, बुझलियै कि ना, आ धोए के लाबलियै आ 2 दिन के बाद देखै छियै कारी जहिना के तहिना। सब तऽ एना नहि साफ करै छै, हमसब ईमानदारी से साफ करै छियै। एहन पाउडर छै एक दे भीड़ गेलै ने तऽ 1 साल ये अहाँके गंदा भए जायत ने, पूरा छट छट झकास नहि भेलै ने। हाँ, बाजारो के आदमी छै सएह कन झक झक भए जायत, कनिए ओकरा काला जाके देखलियै कहियौ झक ने। झक भए गेला फेर कारी। ओकरा जाके कहियौ, लेकिन हमर साफ कए देब तब हमरा कहब यहाँ साल भरिमे पुरान भए तू जेतै। गारंटी लेबह? गारंटी के साथ। जा जा, हमरा नहीं छै गाना गुड़िया, तो सप्तरी वाली दीदी के छै, जाओ ओते सफा कराब। कोन सप्तरी वाली? वही घर देखै छौ टाल वाला घर। ए ओतौ कहाँ? हाँ, ओकरा है बहुते गाना जबर। अच्छा लिअ तऽ। होते जा। लिअ। चल आबै छौ कतऽ कहाँ से मुँह उठा कऽ कहै छै केनो गहना के उजर धऽ धऽ कर देबा भनक कारी भए जाइ छै। हम देखबै सप्तरी वाली दीदी केना के गहना सफा करै छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दू। गहना साफ करेबै ये सोन चांदी के सिकड़ी, काड़ा, हौसली, पैत, गोप, ठेसा, औंठी, चकती जे छै गहना सब पुरान पुरान गहना के साफ करै छी, नया बनबै छी। ये ना सुनू ना। ए कहू ना। कथी गहना साफ करै छियै? हाँ, पुरान केहनो पुरान गहना हैत ना ओकरा हम साफ कए के तुरंत नया झकास। ए आउ ने तऽ आउ एतऽ। शहर में बारे बड गरम ये, ये ना बैठी। बैठ। नहीं ना यौ, नहीं नहीं। छै कि हमर घरवला कए दिन से कहलकै कि से चेन साफ करा के नेने आउ बाजार से, नहीं गेली ना तऽ छेबे करले, साफ कऽ दियौ। ल ना हम तुरंते साफ कए दै छी। नेटवर्क केलहुँ तऽ एकेटा छोटका चेन है, मटगर रहितै तऽ खड़ेर के जमा कए लेतियै ने, की करबै। लियौ लिअ साफ कऽ दू। देखू ने कते गंदा लागि गेल। कनि पानि ने लिअ, एकटा बाटी ने लिअ। पानि आ बाटी? तब ने साफ करब, न तऽ कते की कहलक ए गेलै साफ करे वाला वएह सब कोनो गड़बड़ कए देलकै। यहाँ के बाटी यहाँ के सब चीज ओही में साफ कए के यहाँ के दए देब एकदम। जेना देखै छियै ने अखनी, एकर देखबै नजर नहि काम करत। ए होते होते आबै छलै। हेतै 4-5 भरि हेतै, एहिमे से 1-1.5 भरि पार कए दै छियै। जर जन जाइ छै की बुझा गेलै, कहै छै जन जाइत के कते बुझे रहै छै। ला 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 कनि फास्टमे, हमरा लेट होइए, हम टहलब। लियौ नीक से चमका दियौ। को एकदम यहाँ के कहे नहि पड़तै, तेहन काम बना देबै ने जे यहाँ के कहे नहि पड़तै। ना ई साफ करे वाला अथी छियै, केमिकल छियै, नहि देखै छियै? ए, ठीक छै करू साफ। हे देखै छियै ने केमिकल? हाँ हाँ। आइयो साफ कराय कते रुपया लै छियै? 200 रुपया दै छै, जेहन गहना रहल 100 देलक। ए तऽ एकर 200 रुपया लेबै कहाँ? 100 देलक। ये दीदी सफा करबै छियै? हाँ देखू ने करा लै छै। करा लियौ, अहीं सब गहना वाली सब छियै तऽ अहीं सब करेबै। ओहि दिना ई बला अथी सफा कऽ के लेलियै आ टांगो के कारा बाजारे से बाजार से? बाजार से कथी लए ये करबै? है दीदी है, हम बाजार से लाबलियै अथी कारा सफा कर के, हाँ। 2 दिन के बाद फेर कर छो कर छो लगऽ लगलै ए, कारी ओ सब कारी। केमिकल नहि दै छै, बुझलियै ने, कोन ने कोन केमिकल दै छै ओ सब। ओहिने धोइ दे हाँ, देतै ओहिना ना। धोइ दै छै, की छटकतै? तो नहि छै। हैया देखू तऽ देखियौ ने, कते हे नीक देखियौ सफा अखनिये करै। कते नीक लगै छै से देखियौ। बड़ नीक देने छै आ केमिकल। वएह लाबलक पानि, वएह कल मे सब भरि कऽ लाबलक, हम कुछो ने हैया दबाइ देलहुँ, हैया रगड़ै छी एकरा, देख कते बनतै ई। ए 100 रुपया लऽ लियौ लेकिन। हाँ 100 रुपया लए लो, ओहिसँ एक बेसी छोट नहि घर देब। छै। जाउ ने अहूँके छै तऽ ककरो ककरो शोर करियौ ने, कए ठिना नहि देब? हमरा नहि छै, हम वएह दिन लाबलियै, हमरा विश्वासो नहि होइए बुझलियै, कारी भए जाइ छै 2 दिन के बाद। हाँ से तऽ नहि पिन्ह, कि अखनी गर्मी छै ने, पसीना से कारी भऽ आ जाइ। थाल पानिमे जाइत हेबै ने तब काड़ामे लागि जाइ छै थाल। पायजल मे लागि जाइ छै थाल तऽ ओ तऽ फोर भए जाइ छै ने। आ ओकरा देखियौ, हे देखियौ केहन का कते गंदा निकलै छै, देखियौ कते निकलल, देखियौ देखियौ टलकै छै कि नहि। हँ चमकैया। तऽ अखनी अहाँ कहबै शोरूम से निकलि के लाबलियै, नहि कहबै ने तब हमरा यहाँ कह। ठीके कहै छी। हँ लेकिन गे my गए लागै छै छटकऽ लगलै। हँ आ पूरा तब लोक छटकै की कहलक गाम समाज के, हे ओ सब साफ करै छै ठकै छै। लिअ कहू तऽ यहाँके सामने मे छियै ने, छै कोनो बात व्यवस्था नहि? बड़ नीक छै। हमर घरवला कहबै कि लबका लाबि देलै, ठेकिए लेबै। जाउ जाउ नोनी जाउ, आ देखियौ ने ककरो छै आओर यौ। रुकू रुकू, नीक से दै लै। नीक से धोइ दियौ, नीक से धोइ। आओर यौ कोनो नहि आब नहि। पायल ठेसा कथी के मेला लगल छै? हैया हैया चेन धोइ देली, देखू ने चेन धुएलियै? हँ चेन धोए और वला। काम नहि भेटै अंगना मे? यौ चेन धोए वला आयल छलै, अहाँ कहलियै ने सफा कर दै ले, तऽ हमरा बुते थोड़े होइते साफ करल। दीदी हम जाइ छी। तऽ अपना से ने जाके हम सफा करा अनतियै। करा देली तऽ कथी भेलै? लिअ दीदी हम जाइ छी। ए कते मे साफ केलियै? 100 टका लेलियै भाईजी। 100 दू टका। 200 टका लै छलियै, कहलियै की लेबै पैसा, एकेटा गहना रहै तऽ क्या भरि छलै ई? से तऽ हमरा ई 5 भरि। 5 भरि नापि कऽ पुरा दिअ तऽ हमरा 5 भरि। तऽ हमरा तौल के नहि ने देने रहियै भाईजी, हमरा तऽ जे अहाँ देबै से अहाँ ने। 5 भरि या ई 1 महीना भेलै, 1 महीना से पिन्हनो ने बेसी भेलैया, कते गेल हेतै? 4 भरि पुरा दे। से नहि, चारिये भरि पुरा देबै। से नहि कहलहुँ भाईजी, आ हमरो तौल के देतियै तब ने हम तऽ नहि आइयो ने देखने हमर रहबै। यहाँ राखै छलियै ओहिमे कैले कथी ई ई एना गुझलो झोरा नहि। निकाल तऽ, झोरा निकाल। कहाँ ओना के फेक हे, देलियै ने। झोरा निकाल ने कहै छौ, झोरा निकाल ने। कथी ले बोलो? झोरा निकाल कहलू, झोरा निकाल। हमरा बुझेलै कि ओहिमे कुछ उझैल लेलकै, ओना पानि फेंक के उझैल। ए गामा गामा जे घुरै छी आ जर जंजर के महिला सबके ठक न घुरै छी, नहीं सएह नहीं बुझै भाईजी छी। यहाँ आरके गलत सोच। तू निकाल ना, झोरा निकाल। हमरा सबके तऽ पेशे रोजगार बुझलियै? नहि छै, झोरा निकाल ना, झोरा निकाल। तोरा कहै छै गौर लोग, झोरा निकाल ना तू, झोरा यहाँ झोरा बड़ निकाल ना। बड़ नीक चमकि गेलै यौ चेन। तोरो चमकी बाहर कए दे चोरा तू। ई कथी छियै? केमिकल भाईजी। हाँ कथी ले ओना करै छी? छोड़ि ने दियौ, ओहि समय छोड़ि ने दियौ ओ सब। भाईजी एक गोर लगै छी अहाँके, सुनू ने कहै छी, सुनू ने कहै रह छी। ना, तोरा झोरा में देखै छियौ। एहिमे कथी छलौ? एहिमे ओहुमे सामान देलकै? नहि नहि देलकै। तऽ एहिमे छौ की? दवाइ छी वएह सब साफ करे वाला। तऽ ई दवाई में देलही तू एहिमे कथी ले, हम गरीब आदमी रोजी रोटी कमा के। अरे रामदेव रे, अरे ना सुन रे, ना सुन भाईजी हे, हाँ, कथी छै एहिमे? छोड़ि ने दियौ, देखियौ ओहिमे नहि छै देखियौ कुछो। कथी छै? ये माय के माय, तऽ चांदी नहि बुझाइ। चांदी नहि भाईजी, खूब बुझाइ छै ई। गरीब आदमी रोजी रोटी तऽ कमा गरीब के आदमी खाइ तोरा छै, सौंसे दुनिया में ठकले नहि भेटलो रे रामदेव। रे नहि सुन रे, कहै छौ नहि भाईजी। सुनै छी रे, धीरे ना सुन रे। ई अपन चांदी राखि लेलकै ने या राखि लेलकै कि तोरा के कहलको मजा आबै ले एहि सबसे से? ई तऽ दुनिया के ठक ओना कतऽ राखै छै, देखिए ने। कथी छै? सोना चानी जे मर महिला के ठक के जे ई सोना चानी जे पायल के जे छै से एहिटा के बुझली, हमरो सफा करल के हमर घरवाली से एगो बाग साफे बुझली तऽ कते 10 भरि के रहे। हाँ तऽ एगो मुश्किल से बस 8 9 भरि रहै, बाद 3 निकाल भरि चलि हे, गेलै। इएह सब ई काम आदमी सब चीज सब इएह सब काम करै छी। गरीब आदमी टहल बुल तऽ टहल बिल के खाइ छी कि लोक के तू ठक के खाइ छी? चांदी चुरा लेलकै। अरे ठकल ना रे। सामने मे सब दए देलहुँ। एकरा जे जेना मोन आबै एहिमे एकरा छियै की? ई दवाइ तऽ तू नहि देलही। ओहिमे सोडा छै। सोडा छियै? ई कथी मे काम करै छी? चांदी के गलबै। तऽ गला के की करै छी? गलबै छी कि माजै छी? ए ई देखी बरस के ना है, देखी तू। कथी छै तू? ए इएह बरस दुनिया के जे ठेक के खाइ छी तू, जे बनेने छी ई कतऽ से लाबने रही, किनने रही? यही समझ यहाँ सब यहाँ यहाँ सब धर के कहै छौ निकाल, कहै छौ एते ककरा ककरा ठकली, ककरा ककरा ठकली, भाईजी हे, ककरा ककरा ठकली? ई कथी दै छी? पियो ने, खा पियो नहीं, हम बेसी नहीं ठगली। आइ दिन से ओइसे नहीं हेतौ, ओइसे नहीं हेतौ। आइ दिन से समाज में 10 टोल में नजर पर नहीं आबो। फेर अभी 10 टोल नहीं में नहीं गो बाप, ए, पकड़ हाथ के दही पकड़। ले रामदेव पकड़। का दिन से पाने से है, ऐसे नहीं हेतौ। नहीं हेतौ। नहीं ऐसे नहीं हेतौ। ढकल ना, ओतऽ से ढकल ना। रोजगार ये छै यार। ढकल ना, ई ठकि के दुनिया के खा गेलियै। 5 5 देलको दही ने। तोहर यहाँ नीक करै छै तऽ। आइ आइ से तू ई सब महिला सबके ठकि कऽ आ सोना चानी गला कऽ धनिक भए गेलै इंडिया कते सब देली? धनिक भए गेलै। 500 500 आइ दिन से पकड़ रामदेव, पकड़ न तू, पकड़ पाने न। से आ पहिने देलको ने 500। ये घर भेलो। पकड़ न। और लगा एक ढकन तब ई ओना आबे तो ओना ठीक है। की की बुझै छी तू जे सब एके रंग लोग छै? की छियै? ककरा ककरा तू ओना ककरा ककरा सबसे ककरा ककरा ठीक ठीक के बात कहै तू? ठीक ठीक के बात। और चल निकाल जल्दी कर। बड़ खेल के लिए तू बुझ फुरटिया देबो। ठेक के पूरा खा गेली। पूरा ठेक के खा गेली। ए लाना था लाना था। ए नहीं छ ई ले तू ये घर हम ले जो। हां भाईजी ये तो आप थू नहीं आ भाई दिन से नहीं है काम सोना चांदी धोवे वाला धोवे वाला पैसा नहीं। ए तरी हुरटिया देबो एकरा ओना मानते और निकाल निकाल भी निकाल ककरा भी। हमर चांदी के पानी सक लेलकै, पानी सक चांदी लेलकै में ई त ओइ में से आ ककरा ककरा ठकना छै। देखली देखली निकाल के जा ओकरा हो जाए तते अपन से निकाले जी। अब मां कसम के आबे कोटा पैसा नहीं लगे छै। छोड़ खुदरो खुदरी छ। चल निकल ए इलाका में तू नहीं अभी। छोड़ दे गो ये इलाका में हम निकल जल्दी चल निकल चल निकल। ये माई गए हमरा ताए न चलैए ना के चांदी निकाल। आहार के छै या बुद्धि छै ई सब त ठक। जब गार्जियन पैसा कमा के लाबै छै तकर गहना बनबै छै, तै गहना के उ छले केन आदमी छले से रहते तखनी सरा निकाले ने पैसा। इंडिया सब ई सब यहाँ धंधा करे छै, सरा सेठ निकाले ने पैसा। हां यदि उ नीक लोग रहितिए त ओना करतिए। आइयो ओइ में माजे वाला में केमिकल रहै छै। माजे वाला में केमिकल रहै छै पूरा ओकरा झकास के अहाँ के दे देला। आ ई 5 भरि के यति 3 भरि भए गेल, 2 भरि एमे से निकल गेलै आ उ सब ऊपर का पानि फेंक देलका तरका ओइ डिब्बा में दे के पैक क के रख लेलकै। उजर नहीं केन लगी केन उजर लगी छै आखरो के देखै डर जात बुझै नै। हां आब नहीं दुएबै हम एना ई काम करबो न करब कहियो होतै। जाओ अब तो भाग भेलै जे हम टाइम पर चलि गेलियै त ठकना चल जाइत रहे। चल जतियै अब अब दू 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 भरि ते ओकरा भए जतियै। आ पैसा 100 टका में बात केले रहे कते 700 महिला सबके एही दुआरे कहै छै अते महिला सब अगाड़ी गेलै लेकिन अखनियो बुद्धि नाम के चीज अखन ओकरा 1500 टका आमदनी छै। अखनी तते पैसा ठकने रहे बुद्धि नाम के चीज नहीं अपनो छै। कते लेली? 2000। 2000। अब जा सादर प्रणाम करै छी सबके। हम राम खेलान अपने सबके जे ई वीडियो बनेलू एगो जनचेतनामूलक कार्यक्रम वीडियो बनेलू अपने सब देखबै जथाभावी अपन की होइ छै गाम समाजके अपन आइ माय सब माता बहिन सब की केलक ओते सोच नहि राखलक, सीधा दिमाग के रहल नहि ओते कल छपट मनमे राखल। कोनो भी गहना एलै साफ करै लए ओकरा दए देलकै गहना साफ करै लए, ई सब साफ करै लए नहि दियौ। साफ करबैके छै सोना आ चाँदी कभी पुरान नहि छै, सब दिना नये रहै छै। साफो करबैके छै तऽ अहाँके दोकानमे चलि जाउ, नापि कऽ दियौ, नापि कऽ लिअ। दोकानमे जाकऽ नपा कऽ ओकरा साफ कराउ फेर नापि कऽ लए लिअ, ओ अहाँके बचि जायत। नहि तऽ केहनो छै तऽ अहाँके सोना दियौ चाँदी दियौ ओहिमे अहाँके माइनस भइए जेतै। ताहि दुआरे सब गोटेके प्रणाम करै छी। ई वीडियो देखब अपने सब लाइक कमेंट सब्सक्राइब शेयर सब गोटे मिलके कए देब। हमर पूरा टीम तरफ से नमस्कार। नमस्ते। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।